जीजा जी हो। हाँ। अहाँके ओतऽ के होली हम कुमारे में देखने रही। आ बियाह भेला के बाद जहन हमर घर वाला चलि गेलखिन बाहर तऽ हम कहलियै बेर दीदी ओतऽ अये सुनू ने यार। नीक के लिए चलिए अहीं के रास्ता हम ताके चलिए। अये सुनू। हाँ। हमरा बहिन के अहाँ जे अबीर लगेबै आ रंग ढारबै से बच्चा को। बच्चा के हम बच्चा कहै छै। होली छै बरस दिन के पाबनि छै। तऽ होली छै तऽ होनिहारियो छै ना। तू होनिहारी है तो होनिहारी के बच्चा के चलबै ना। इमर आबू इमर आबू या इमर आबू ना भगै किया छी। अयो नहीं सुनै छियै? हमर बहिन जे छै से बहुत कठपिल्लिंग छै, अहाँ के नस नस समा जायत। नहीं त ई नस नस के बात बुझै छै ना। गे लालिया लगा ने गे दीदी के जीजाजी सब दिन के बक ले ले रह गेल। ई बक लेल छै रे करे ढक लेल छै देखे जीजाजी जीजाजी हनुमान जे मुंह फुला सुनू ना। हां क्या दीदी की गे से से ना लोग खेले छी के लोग की कहतो दू अबे ताई बकलेल हमरा कहे बकलेल अपने छै सब माफ छै की नहीं यार। हां जीजाजी एमर आउ ना। त हमरा लगवा देबै ना। हम में नहीं लगावा दे तो वो हम हमू लगेबै हमरा लगलिए से भेल। ओए जे दीदी बाप रे अहाँ त खेललिए ना हम साली संगे खेलै छियै त अहूँ चलाबै छियै। हम जा सुन ना तू जो ना पुआ उआ ल के आवे ना हम जीजाजी खावे। चल देखी ना खाइए पहले हाथ हाथ धोबी तब ने। हम धो ले छी तो जो ना। ओपा जीजाजी हो। हां भांग नहीं है। भांग छै की खेबै ल के आबू ना। गाछ लाबै ला बकनेल रह टोपी हम लियो अही पेनू केना दीदी कहने छै के तोहे खेल हम नहीं खेलबो। आ खेल गे ललिया खेल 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 ले गे तू तो रुइस रहै छी सब दिन। हम आबै छौ पुआ ल के की हले ले ओइ तखा पर देखलियै कोनो भांग देने छलै। तखा पर छलै? हां जाइ छी हम लाबै ले रुकू। लके आन के हम खा के देखै छियै। अहाँ खा के देखबै पहिले रंग लगाउ ना। आले वाह आले वाह जीजाजी हो। हां साली जी अहाँ हमरा छुए छी न कुछ कुछ हो कुछ कुछ है यार। अरे वाह हमरा त अब की कहब रात में कहब। रात में तो दीदी के कहबै। दीदी के ना कहबै आज का ओकर कैंसिल। एहन करू ना आई हमरा दिने में कह दिए ना रात में दीदी के कहबै। सच? हां अते काल लो कहै छी। हां अहाँ के हां दीदी ने रहते ना। हां तखनी पोखर में हेलबै अहाँ हम पोखर। हां आइए दीदी तो हमेशा साथे रहै छी तो पोखर में लग हम पोखर में हेल के की करबै दुनू कोई। तो दुआर पर इनार छै ना। हाँ। ओही में डुबकी लगेबै अपनो के। ए इमर आओ कहलिया की। हां हम दुनू कोई होलैया में चलब गांव में एकटा गीत गाबू ना। गांव में छोड़ा से एहन हेहर छै। हां उछल उछल के देत की देतै रंग ये आजका दिन देखै छी की दै छै। आब हम लगबै छी लगाओ। हो जीजाजी तू अकेले अकेले कुछो खा लेला हमरा नहीं खुएला ल के आवा तहने हम होली मनबो न त नहीं मनबो हम बाप रे हम सब दिन के साल भए गेलै रुसनाइ फूलनाइ सब यही ना करबै त हेतै। सुना ना। हां ओ तखा पर कोनो भांग रखने छै लाइन के दा ना लाबै छी। हमर जीजाजी कते सुंदर छै बाप रे बाप आज खूब होली के। आबू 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 आबि गेलै जीजाजी मिलल ना भेटल ना लाबू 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 लाबू। अरे बाप रे बाप लिअ त। हां ए जीजाजी बहुते छियै कनि पानि दिअ ना। पानि लेबै? हां ए खा के देखै छी केहन लगै छै। होली हाँ होली आ जीजा दीदी के आयल छी तऽ होली तऽ खेलबे करबै नीक जकाँ। लाबू बाप रे ई रंग अहाँके नहि नीक लागैया ई रंग नीक लागत। रुकू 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 रुकू। ओ जीजाजी। हाँ भांग केहन लगै छै खाय में हो? केहन लागै छै? तीत आँय तीत लागै छै। हाँ केहन दूर लगैत रहलै।